रे बा। माय हाँ। गए आइए बैठल छियै। तऽ कथी करू? कथी भेलो, घर में कुर्सी नहि आउ? अरे बौआ, अरे हमर औकात नीचा में है। आइ कोन पाप लागल हमरा, कथी मती भ्रष्ट रहे, टिकुआ बहू के बोला लेलिए आ टिकुआ के बहू एलै अबिते देरी कथी से कथी करे है, मुँहे लागल जवाब दैया। अखनी काम केनाइ छोड़ि कऽ दुनू प्राणी आराम करे ही। है कतऽ साल? ओहि जाय घर में। अच्छा ठीक है, हम आबै छी। मारि नहि करिए रहो, ओकर बहू से बचि कऽ रहो, जोगी रह रहो, रो कुछो कऽ देतौ। बाप रे बा, गै केना ई मूवी आब जाइत, अकेले छलै छड़ा कते निमन काम करैत, हमरा ओहि मुँह के छलै आ बज्जर गिरल ओकरा बहू के बोला लेली। बाप रे बा। अरे साहब। हाँ मालिक। तोरा एते औकात भऽ गेलो कि तू अपना बहू के हमरा घरे लाबि के आ हमरा माय के बात सुनबै छियै? मालकिनिए कहने छलै लाबे लागी। तऽ मालकिनी कहने छलो लाबै ले तऽ अपना बहू के समझा के लाबे के चाही ने कि हमर माय के बात कहत रे। कथी भेलै मालकिनी मालिक से? आज तक हमर माय केकरो मुंह से नहीं बात सुने आ तोरा बहू से हमर माय बात सुनल को आ? मालिक नहीं मारू, वो हमर घर वाले कनी बदमाश टाइप के है की। तऽ बदमाश है तऽ तोरा घर में रहतो, हमरा घर में नहीं। हमरा घर में जे काम करतो तऽ कहीं संच मंच भऽ के काम करे ले आ हमर माय से मुंह ऊपर उठा के बात नहीं करे ले। मालिक ने मालिक सीख लेती धीरे धीरे। हाँ तऽ सिखा दे जल्दी आ कह दही नहीं काम करे के है तऽ नहीं करती, लेकिन ओकरा समझा के राख। कथी भेटला? हे भगवान, अब तो बात करला मुश्किल होई। हम केना केना माय भौजी भैया से हम चोरा के अइली बतियाइला। मन करी है बेटा के, बेटा के मन तो हमरो बहुते करी, लेकिन एना करू ना, हम टाइम मिलबै छी केना तो कऽ कऽ आ यहाँ साँझ में बेरिया टाइम में। हाँ ओ पोखरी नहीं है गाँव से बाहर, देखने छी ना? हाँ ओतऽ ही आउला होते। पप्पा चुप पप्पा नहीं, हमरा लाज होइत, मारब लोले हम तोड़ दे पप्पी मार। ए भैया तू डर लगा देल हमरा, जा। ए ए साथी आई। हाँ कॉलेज के। अरे हाँ हे। जब तक पढ़े छलिए ना, हाँ। हमर साथी सब एक एक क्लास के फ्रेंड सब छली ना, ओकरे से बात करी छलिए। आ आ आ ई ऐ। कथी? आ आ ई ऐ। बक, हम नहीं बुझी छु। आओ आ आ। हाँ तू। आ, हम आ आ आ आ। लड़का। आ आ ए ओ आ ई आ ई आ ई ऐ। हे भगवान भैया हो, कोनो लड़का साथी नहीं, हमर लड़की छलै। हाँ तू आबि के डिस्टर्ब कर देलो हमरा, डर लग गेलै, हम फोन काटि देली। तो तू जा ना। छोड़ दो अखन, बाद में बात कर। कथी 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 करै छो है? हे भगवान, हो तोरा एको रति दिमाग नहीं छो? ए। तू तो हमरा से जेठ छ ने भैया हो, हमरा क्यों गोर लागे? भैया ऐ तो कथी कहिए? ए भैया तोहर बियाह नहीं भेल? बियाह नहीं भेल? हाँ तैया पसंद करियो। केहन बात बजे, लोग सब सुनते तो कथी कहते? वाह वाह है। हे कहि देबो भौजी के, बुझला, काट देतो। जाय ला सब पिटा गए, कोई बात नहीं। आज उनसे मिलना है हमें, आज उनसे मिलना है हमें। केकरा से मिलऽ के हमरा? नहीं ककरो से। तऽ ओतऽ कहले खुशी में कहै छै मिलना है हमें। मिले के तो साथी जरे हमरा ने। कोन साथी लऽ जाइ छै? देख। देख बेटा, मतारि छियौ, हमरासँ झूठ बजबे तऽ पाप लिखतौ। हम कतौ जाइ छियै हाँ। तऽ हमरा जाइत खान में तू नहि टोक। कैला अशुभ भऽ जाइ है? रे केहन जनमि गेलै अध कपारी, जन्मले अखाड़ में सटले कपार में। देख माय, हम जाइ छियै अपना साथी घरे। हाँ। हमरा आबैत अबैत साँझ तक भऽ जेतौ। साँझ तक? हाँ, लेट भऽ जेतौ अबैत खान में। आ नहि जेबै तऽ नहि होतै? जरूरी है? जरूरी है तब ने जाइ छियै। ठीक है, जो। हेतै। होइतै या रोकबो केना करी? छौड़ा बदमाश है, अखन तऽ उखैल पुखैल देत। किछु नहि फुराइया, जर जवान भऽ गेलै ई। कहियो छौड़ीसँ तऽ नहि मिलऽ लागी ओते सेंट बबरी सब सटलकैया। कुछ भी तऽ जाउ बेटा, तो ठाढ़े ठाढ़े चलबे तऽ हम पाते पाते चलबो। तैं बियाह नहि करबऽ वाला छी वहाँ। कथी गलती भऽ गेलै? आइ सब दिन गलती होइ है। हमर घर वाला बौक है, बुझे नहीं है, तऽ कथी आम के पैसा अहाँ नहीं देबै? उधारी काम होइ है? देखियौ, कहि देलियै, काल्हि भेजै छी हम अपन घर वाला के या कोनो कामदार के, अहाँ पैसा सुपत दऽ देब, आ नहीं तऽ ठीक नहीं होत, बेइज्जती करब हम। चिन्हबे करै छी हम के छी से। ठीक है, ला। भौजी। हाँ। भौजी, हम कनि घुमि कऽ अबै छी। घुमि कऽ एते बेर में कतऽ जाइ छी से? ओनाहि तो बेरिया भऽ गेलै, अपना पोखरिमे जाइ छी मछरी सब देखऽ। अच्छा ठीक है, चल न तऽ हमहूँ चलै छी, चल। अहाँ केना जायब ओते दूर? अहाँ बैसू ने, तऽ देखने छी हम बहुते धुपायल छी ने, तऽ हम चलि जेबै। कहू ने, अकेले घूमऽ के मन है। दोसरे दिन अपना दुनू कोई मार्केट जायब तऽ पानी पूरी सब खायब। होते, ले जाओ, लेकिन चल चल। होतै। आ रौदा में बेसी नहीं बौआए, बाहर में छाता है, छाता ला लेब। होतै। नहीं तऽ कारी भऽ जायत, फेर बियाह केना होतै एकर? कहाँ एलै अभी तक ला? फोन केला भऽ गेलै कते देर, कहलकै हम आबि जाइ छी जल्दिए, अभी तक नहि एलै। अते लेट कतऽ लगा देलियै अहाँ? लेट भऽ गेली। उ कथी है, घरसँ निकलली ने जखन, हाँ, भौजी के छलै हमहूँ चलै छी घूमऽ ला, चलू ने तऽ। खुद हमर माइए नहि जाइ दै छलै हमरो। ओ सब छोड़ू ने, भेट तऽ गेलियै ने। हाँ। कते खुश छी हम अहाँसँ भेटल, आ कते बेचैन छलियै। बेचैन तऽ हमहूँ छलियै, की कहू, दिमागमे तऽ बाते नहि चलै है। कैला? कुछो तऽ सोचऽ पड़तै ने। उहे तऽ सोचै छियै, कोनो बात एहन एबे नहि करै है कि दुनू बात मिल जाय। कथी करबै? की कहू, हम तऽ बियाहके बात चलेलियै अपना माय लग। हाँ, तऽ कथी कहलक? हमर माय सीधे पिता गेलै। हम कहलियै भाइके शादी करबै तऽ तू कथी करबही? तऽ कहै सीधे मारि देबै, सीधे धमकी दै है। आ एना चोरा चोरा के कते दिन भेटबै? कोइ देखती तऽ की इज्जत रहि जेतै बाबू माय? इहे तऽ डर है। एक तऽ हमर माय बुझतै तऽ हमरा तऽ की करतै नहि करतै सेहो नहि हमरा पता है। कुछ आइडिया लगाउ ने अहाँ। आइडिया तऽ लगबै छी। अहाँ तऽ हमरे बनि के रहब, अहाँ कैला आदमी सब होइ है बस पहिले तू आस्था हमरा नहीं पूछ ल। के है? बुझाइ छौरा छौरी है के पसा। तू कतऽ से चलि एलै? गई। डरो लगा देला। कह दिया गई अनसा आगे तू ये बंठा जोरा कथी करै छी? ए भौजी। गई दीदी, गए गोर लागै छी, ककरो नहीं कही। हे भौजी, हे गोर लगै छी। ई बात हमर माय के नहि कहब। हम एकरे से प्यार करै छियै, एकरे से शादी करबै। कते ए पढ़ली बा नहीं तन ये हम त एकरे जोरा बियाह करवा वाला अहाँ दुनू के चाहै छलियै या सच? हां। हैं? सच दीदी गई? हां गई। हे भौजी, हे गोर लागै छियै। केना ई तो के हमरा दुनू के बियाह करबा ये हम तो गेले रहियै। सच हाँ मगर यहाँ के माय के आब कथी भेलै मन में कथी चललै से हमरा नहीं पता मगर उ दुनू कोई मारि करऽ लगलै बातो विचार नहीं भेलै या मारि करऽ लगलै आब केना होतै हाँ मगर हमरा ई बात पता नहीं रहै कि ओहि दुनू में से गलती छलै तऽ छलै केकर दुनू कोई मारि करऽ लगलै ओहि बीचमे तऽ हमहूँ मारि खा लेलियै बौआ आब अहाँके माय कहबै एकरा घरमे बियाह नहि करबै आ एकर भौजी कही अहाँके घरमे बियाह नहि करबै तऽ हम ओहिमे कुछो नहि कर सकै छी आब अहाँ दुनू कोई के बियाह नहि होत छोड़ि हे दियौ भौजी हे केहन बात केहन बात बजै छियै एकरा बगैर तऽ हम नहि जी सकै छी दीदी अगर हमरा दुनू को के बियाह नहीं भेलू ना तो यही पोखरी में कूद के दुनू को जान दे देबो हाँ गई एहि पोखरि में हाँ एहि पोखरि में अखन हाँ। गई दैया गई तू दुनू कोई मिल के हमरा फंसा देले आब हम कथी करू आब जे करबै से अहीं करबै अहीं के हाथ में यऽ दीदी के कुछ आइडिया लगाना हे भौजी हाँ एकटा आइडिया है कोन करबै हाँ करबै की करबै की जाउ। देख ले देखी हाँ मगर यहाँ के होशियारी रह पड़त ठीक है भौजी अंसा के लागी हमरा जे करऽ पड़े हम करे लागी तैयारी छियै चलू हाँ